हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिला में बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम आम के खट्टी मीठी चटनी बना के देखायब। और एकरा हम आम के बढ़िया जकाँ धो के सुखा लेलियै, यानी पानि हटा लेलियै, पोछि लेने रहियै। और एकरा छील लेलियै हम दुनू आम के। अपना अनुसार ज्यादा आम के भी बना सकै छी। हम एतऽ दूटा आम के बना के देखा रहल छी। और आम के एकरा हम कद्दूकस कऽ लेबै। और दोस्तों, चैनल के सब्सक्राइब जरूर कर लेब और वीडियो के लास्ट तक जरूर देखब और लाइक करना नहीं भूलब। और देखियो कते नीक कद्दूकस बनि के तैयार भऽ गेलै। एना लोहिया गरम छै, एहिमे हम छोटका चम्मच से आधा चम्मच बराबर धनिया, सौंफ और जीरा दऽ देलियै। एहिमे खड़ा काली मिर्ची यानी मरीचो लऽ सकै छी, लेकिन हम मरीच एहिमे नहि देबै। हम एतऽ मरीचके पाउडरके उपयोग करबै। और एहिमे सूखल दूगो लाल मिरचाइ बीज निकालल दऽ देलियै। ई मिरचाइ कश्मीरी लाल मिर्च छियै, एहिमे कलर अबै छै। एकरा 2 से 3 मिनट तक भुजबै, जैसे सोंधी सोंधी खुशबू आबऽ लगै छै तऽ और टेस्ट बढ़ि जाइ छै। ओ देखियौ हल्का कलरो चेंज भऽ गेलै। प्लेटमे निकालि लेलियै। हल्का गर्मेमे एकरा हम पीस लेबै, सिलौट पर, खलमे या मिक्सी जारमे, जाहिमे मोन हैत ओहिमे हल्का मोटगरे हम पीस लेबै। आ देखियौ कते नीक लगै छै। और ताजा रहै छै ने मसाला तऽ और टेस्ट बढ़ि जाइ छै। एकर बाद हम लोहिया गरम छै, एहिमे हम 1 छोटा चम्मच बराबर सरसों तेल दऽ देलियै, हींग और एहिमे 6 गो 7 गो बादाम के छिलका हटा कऽ लम्बा लम्बा पीस में काटि लेने छलियै। एकरा बढ़िया जकाँ हम मिला लेलियै। एकर बाद एहिमे हम 1 चम्मच के चौथाई भाग जीरा दऽ देलियै, जाहिसँ कि टेस्ट बढ़िया आबै छै। देखियौ भुजैत भुजैत हल्का कलर चेंज भऽ गेलै बादाम के। और एना हम 3 से 4 कुटलहा काजू दऽ देलियै, दरदरा मोट काटल, और करी पत्ता। अगर एहि सबके नहि पसन्द यऽ तऽ बिना इहो सबके बना सकै छी। ओहिके बाद हम एहिमे कद्दूकस केलहा आमके दऽ देलियै, आम कद्दूकस केलहा। और एकरा बढ़िया जकाँ हम 2 से 3 मिनट तक बढ़िया जकाँ मिला देबै। और दोस्तों, वीडियो में लास्ट तक बनल रहब और चैनल के जरूर सब्सक्राइब कऽ लेब और लाइक करना नहीं भूलब, लाइको जरूर कऽ लेबै। आ देखियौ आम गलऽ लगलै। ओहिके बाद एहिमे हम 1 चम्मच के चौथाई भाग काला नमक दऽ देलियै, जाहिसँ टेस्ट बढ़िया आबै छै। और 1 कटोरी बराबर गुड़। अगर गुड़ नहि दिअ चाहै छियै तऽ अहाँ चीनियो लऽ सकै छी, चाहे आधा गुड़ आधा चीनी, जे अनुसार पसन्द हैत लऽ सकै छी। एना आधा चम्मच हम लाल मिर्च पाउडर लऽ लेलियै, कलर वाला, जैसे कि कलर बढ़िया होतै। आ एकरा बढ़िया जकाँ हम मिला लेबै। और देखियौ आम कते नीक गलल जा रहल छै। और एहिमे ज्यादा ड्राई फ्रूट दै के जरूरत नहि छै, अपना पसन्द अनुसार अगर पसन्द यऽ तऽ दऽ सकै छियै, नहि तऽ बिना ड्राई फ्रूट्स के बढ़िया बनै छै। एना हम किशमिश दऽ देलियै 15-16 गो। देखियौ कते नीक गलि गेलै और कलर भी कते नीक आबि गेलै। एकरा हम 2 से 3 मिनट तक और पकेबै। ओहिके बाद एहिमे काली मिर्च के पाउडर यानी मरीच के पाउडर दऽ देलियै और जे मसाला कुटने रहियै ओ 1 से 2 चम्मच हम दऽ देलियै। देखियौ कते नीक कलर बनि कऽ तैयार भऽ गेलै। और मसाला दऽ देलियै तऽ टेस्ट बहुत ही बढ़िया लगै छै, स्वादिष्ट बनि कऽ तैयार भेलै। और ई खट्टी मीठी चटनी के साथ पूरी पराठा सबके साथ बढ़िया लगै छै, रोटी के साथ, चावल के साथ, या लंच में जा रहल छी पराठा और ई चटनी के साथ बहुत ही नीक लगै छै। अखन आम के मौसम छै तऽ सब कोइ बनेबे करै छथि, सबके बनबै के तरीका अलग होइ छै। हमहूँ एतऽ बहुत ही सिंपल तरीका से बना के देखेलहुँ और बहुत ही टेस्टी बनै छै। और एतऽ पानि के अंश हम नहि छै, पानि तऽ हम कतहु नहि देलियै। तऽ ई चटनी के 2 से 3 महीना यानी 6 महीना तक बढ़िया जकाँ राखि सकै छी शीशा के जार में, यानी जे बुइयाम अबै छै छोटका ओहिमे, चाहे टिफिन बॉक्स में, जाहिसँ कि बढ़िया जकाँ पोछि कऽ तब ओहिमे दऽ कऽ ठंडा भेला बाद राखि सकै छी। और बढ़िया जकाँ 6 महीना से लऽ कऽ सालो भरि तक स्टोर कऽ कऽ, अगर साल भरि तक रखैया तऽ फ्रिजमे टिफिन बॉक्स या जारमे दऽ कऽ राखि सकै छी। जखन मोन हैत तखन पूरी, पराठा, नान या गेस्ट अबैया तऽ गेस्टोके चटनीके साथ दऽ सकै छी। बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आओर प्लेटमे निकालि लेने छियै आओर ई ठंडा भऽ रहल छै, अखन गरम छै। देखियौ, ताहि दुआरे हम फैला रहल छियै। आब देखियौ, एकरा हम गोल गोल हम लड्डू जकाँ बना लेबै। देखियौ, जते जल्दी ठंडा भऽ जेतै ओते जल्दी अपने आप गाढ़ा भेल जाइ छै। देखियौ, आओर बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। बहुत ही सिंपल आओर आसान तरीका छै बनेनाइ। अखन आमके मौसम छै तऽ सब कोइ सब अलग अलग तरीकासँ बनेबे करै छथि। देखियौ, कते नीक लगै छै देखैमे आओर बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै, बहुत ही सिंपल। आओर दोस्तों, वीडियोके लाइक, शेयर, कमेंट जरूर कऽ लेब। आओर हमरा एहिठाम तऽ ई बनेलियै तऽ बहुत ही पसन्द केलकै। 3 से 4 दिनमे खत्मे भऽ गेलै। फेरो हम दोबारा बना कऽ राखि लेलियै। देखियौ, कते नीक लगै छै, रंगो बड़ नीक बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर दोस्तों, फेरो मिलब अगिला वीडियोमे। धन्यवाद।